सासुरमे बड़ा मनदान होइए आ हमरा बकरी संग चारि गो बच्चा दान होइए। मेहमान किया चुपचाप बैसल छियै? आँय, खाना चलू ने खा ले ले, खाना खेबै। बियाह बिदागरी के जे छै से समय बीतल जा रहल छै। देखै छियै पंडीजी तते हल्ला कऽ के गेलै हन जे एतने समय से एते समय में बिदागरी नहि करबै तऽ आइ नहि हैत, फेर आब जे छै से 2 दिन के बादे हेतै बिदागरी। हम खाना ताना नहि खायब, बुझलियै ने? हमरा तंग नहि करू। ई की बाजि रहल छियै मेहमान? आँय, की भेल अहाँके? जतऽसँ जे भेलै से सब जोड़ चित कऽ जे छै से हम बियाह करेबे केलहुँ। आँय, आब अहाँके कथी जे छै से जे भेलै से सबटा अहाँके देलहुँ, जे गछल रहै सब देलहुँ, आब कथी अहाँके बाँकी रहल जेना अहाँ बोलै छियै एकदम नुनगर सनक बात? सब चीज देलहुँ। आँय, हमरा बकरी दिअ, बकरी। जाबे बकरी नहि देब तबे नहि हम खाना खायब, नहि बिदागरी करब, किछो मैया रे नहि। मैया, ई की बाजि रहल छियै? आँय, सब जे मांगै छी सएह कहि रहल छी। बेसी हमरा मुँह नहि खोलाउ, चुपचाप बैठल दिअ, बकरी लऽ कऽ आउ, तखन जे कहब से करब। माय, भऽ गेलै? दाइ तैयार भऽ गेलो? रे, की तैयारी हेतौ? की कहि रहल छौ जीजाजी जे अथी? आब हमरा सब चीज जे देलहुँ, हमरा कुछो नहि, हम बिदागरी नहि करब, हमरा बकरी चाहिए, बकरी आनी ग खोजि कऽ। जा मेहमान, आब शादी बियाह भेलै, लोक मरबा पर रूसै है आ कि घर पर आके मेहमान रूसै है? आँय, कथी ला रूसल छियै? अहाँके माँके कहि देलहुँ, पूछि लियौ ने कथी लए। बकरी ला रूसल छियै? हँ, बकरी, बकरी हमरा दिअ। जाबे बकरी नहि देब ताबे नहि हम खाना खायब आ नहि कोनो विध व्यवहार करब आ नहि बिदागरी करब। मेहमान, तऽ हम बकरी कतऽ से लाउ? कोनो हमसब बकरी के खटाल खोलने छियै जे ओहिमे से एकटा खोलि के धरा दू? हमसब अपने बकरी पोसबे नहि करै छी तऽ अहाँके हम कतऽ से देब? बाप रे, बकरी कोनो बड़का चीज थोड़े भऽ गेलै? आँय, जेना हमरा अहाँ तऽ पढ़बै छी। मेहमान, विवाह भऽ गेल है, बुझलियै? आब शुभ शुभ के बिदागरी के तैयारी करू। दाइ कतऽ गेलै? दाइ के बाहर निकाल जाउ। रूसू फूलू नहि, ई सब शोभा नहि दे है। उठू, उठू। एकटा है, छोड़ू बुझै ना। छियै। जाबे हमरा बकरी नहि देब आ बेसी तंग करब ने तऽ सबटा खोलि खालि कऽ हम सीधे चलि देखियौ, जायब। एना करै छै मेहमान? एक तऽ जे छै से है। अहाँके ससुर देखियौ जे कते दिन भऽ गेलै, 10 साल हुनका गेला भेलै, बाहर गेलै से कतऽ गेलखिन नहि गेलखिन से घुरि कऽ नहि एलखिन। आँय, है तऽ आब हमही केना भगा करबै? देने छी, हमही भगा। मेहमान। हमरा बकरी आनि कऽ दऽ दिअ। हँ बिना यौ गार्जियन मेहमान। के बेटी के हम केना केना बियाह के लिए केना केना सब ई जोड़ धी जमा चित कऽ के देलियै। लक्षण नहीं है। आँय? बुझलिए? कर कुटुम सब, सब हमर मर मेहमान सब आयल है, गांव समाज के लोग सब देखे है, टोला टपरा के लोग सब जे कहते की के मेहमान केना करे है इज्जत जाइया। तऽ जेतै नहि, प्रतिष्ठा जेतै नहि। आँय, तऽ लिअ, हम खोलि दै छी आ हम जाइ छी। लिअ। देखियौ, ई कोन बात भेलै? लिअ, हम जाइ छी। ई कोन बात मेहमान, भेलै? एने देखियौ। रुकू रुकू एना। तखन से कहि रहल छी। यो, लेकिन अहाँ एक नंबर के घिनौना मेहमान छी खन। हँ, सएह बुझि लियौ ने, सएह बुझि एना नहि लियौ। हेतौ, कहै छै कि जे नाकटिक सबटा कटि जेतौ। तऽ हम की ओनाहि तऽ करी जे? बाप नहि छौ जे बाप कोनो जोगार अथी करतौ रे, लेकिन एक तऽ जो तोरा पता हो कि कते कर्जा हमरा माथा पर पड़लै हन, बोझ पड़लै हन। अभी टेंट वाला के, बाजा वाला के, बिजली वाला के, सबके रुपया हमरा दही के ही कर कहले। तऽ की करबही? बहिन बिदागरी कऽ के चलि जेतै, तकर बाद सबके रुपया एते देबै। खर्चा भेबे कैले, आब एगो बकरी ला मेहमान रुसल छथिन तऽ जो कोनो जोगार कऽ के एगो कतऽ कतऽ से हम देखी। बकरी लइए? केकरा से हम लिए? जो ने देखी ने, ओहि टोला आर देखी ग, ओहि टोला नहि हेतै तऽ चलि जेहो ओहि गाँव आर, देखी ग जल्दी। ले पकड़, तू जाइ छै देखे लए। भगवान घर एहन रिश्ता जमाए नहि दिह केकरो। आ नहि दिअ के नहि हेतै तऽ सेहो कहि दिअ ने। मेहमान, एना नहि अथी होथिन। हमर बेटा गेलै हन जोगार करै लए। ठीक छै, हमहूँ देख रहल छी, एतै बैसथिन। केहन कोन हम लाख 2 लाख रुपया मंगै छी, 5 लाख मंगै छी? एकटा बकरिए ने मंगै छी। अच्छा हँ, हिनकर आँय? मन के बात पूरा कऽ देबै। नहि रुसबै तऽ देत। आँय, बियाहके बाद जे है से कोइ ककरो किछु दै छै? कहतै बकरी मंगै छी, तैँ रुसबे करबै। जाबे नहि देतै ताबे बिदागरी नहि हेतै। आइ तऽ लऽ के रहत। बौआ कतऽ गेलै, नहि गेलै, देखियौ। ये ये, सुनू सुनू। की की भेल? कला टोक देली? कैला टोक देली? हाँ, जरा जाइ कुछ छलियै। मालूमे नहि अहाँके? अरे, मालूम की छै? देखै छै बौआ चल गेलै हन साइकिल से, साइकिल से खसि तसि पड़तै, ताहि लए जाइ छियै। अहाँ टोक खसि देलियै से तसि पहिले कहू, हाथ पड़तै। काट उठेतै ओना किया मम्मी। छोड़ि दै छियै? पढ़ाबै नहि छियै बुझलियै? की? तऽ पढ़बै नहि छियै, स्कूल से एलै हन। अहें ओतऽ हम जाइ छलहुँ, बुझलियै? कथी लए हमरा ओतऽ जाइ छलियै? भूल गेल, पैसा लै लए, पैसा लै लए। पैसा लै लए जाइ छलियै तऽ रोज रोज जेबै तऽ पैसा दऽ दे। परसू अखिन गेल रहियै, काल्हिो गेल रहियै, तऽ एहन कोन गेनाइ छै? सबके सब लै छै कि नहि? अहाँ हमर लेने रहियै तऽ देखियौ, तुरन्ते लऽ कऽ दऽ देबै। अगर से नहि कहू जायब ने अहाँ पहिले। ओतऽ तऽ अहाँ नहि आँय? देबै। ओहि दुआरे रोज रोज तगेदा करै छी। एना थोड़ी होइ छै जे एक महीना के डेट देने छी, डेट पर पैसा दऽ देब। एक महीना लेला नहि भेला पैसा के, अहाँ खोदऽ मतलब लगलियै। एके महीना बुझलियै हिसाब ने? बारी नहि करै छियै की? हिसाब बारी कथी करबै? 3 महीना भेलै, नहि 3 भेलै। महीना। 3 महीना, एक महीना भेलै पैसा के। एक अहाँके महीना भए डेट गेल। बढ़ल जाइए, बुझलियै ने? 5 रुपए सूद पर है सेहो पता होत आ फेर हाँ, कहब तऽ 3 पाँच रुपैआ रुपए तऽ सुन ने सूद पर है तहन अभी किया टोकलियै कहली ने एक महीना में देब रखा तऽ सूद मुड़ जोड़ ए, कऽ लऽ तऽ लेब सूद दुनू पर हमरा बुझलियै दोसरो के ने फेर दै के है दोसरो तऽ के एहन दै के करू छै। ना कथी? हमरा सूद हर महीना महीना दैत रहू आ मुड़ रखने रहू हमरा ओकर काज नहि है हाँ। हम किया हर महीना अहाँ बड़ बुधियार छी अहाँके सूद बढ़ैत जायत आ हमर मतलब हाँ। अथी में से घटैत तऽ दऽ जेतै, दिअ, सएह एहन ने? अथी होया तऽ दिअ ने हाँ, तऽ। अभी नहि देब अभी किया देब अहाँ जे कहब से कऽ लेब हम अभी हमरा पास नहि अछि तऽ कतऽ साइन कऽ दिअ से कहू ने पहिले फेर एक एकरा टोक महीना देला मे देब, ओहो नहि दए बुझलियै? दैके मतलब ओकरा टोक जाउ। नहि टोकती कि नहि दोसरा हमरा तऽ जाइ छै, दुआरे ओहो देता। लेने हमर पैसा, ओकरो से दोसरा लेबाक है। खसरा देने छै की मंगल बाबा हँ काका की अरे की सुनै छै सब आब विवाह शादी भऽ गेल आब अखन तक देखै छियै सुनै छै जे लड़का रुसल हौ की कहै छै काका उहे से तऽ हम परेशान छी जे हमरा सकलियै जते हमरा पास क्षमता छलै सब कुछ देलियै आब एकटा बकरी ला रूसल है आ घिनमा घिट घिनेने है आब बताब कहलक जे नीक परिवार नीक खानदान के है उ आ तकर बाद एगो बकरी ले हैं आब की करियै आब बताब कि घर में बहिन तोहर बैसल ह आ दूरा पर उ अट्ठा बजर के न ह उहे ने। ई बात तऽ शोभा दे है बाप रे लोग दूर छी दूर छी कह रहल है तेहन बुझि के बुझी हमरा दिमाग नहि काम करे सुन ना की? तोरा घर में बकरी है बकरी पसंद छै बाप रे बाप रे तेहन तू बात बजल हम बकरी पोसै वला छी जे बकरी हम जे बकरी हम खटाल खोलै छी की कतौ देखो ना अगल बगल में केकरो से दियाइयो दे ना पोसिया हम कहाँ से दिया देबो? हम जे बकरी मेहमान खोलले। के डोरी धरा देबे रसिया हमर अरे बहिन के मेहमान के बिदागरी भऽ डोरी जायत। धराबो आ रस्सी धराबो ओहिसे हमरा कोनो मतलब नहि है ई बकरी के कोनो खटाल नहि खोल बकरी तो हम खोज के देबो अब तोहर हाथ तू जाना तू खोज देखा हमर इज्जत तोहर इज्जत नहीं भेला हमर बहिन तोहर बेटी नहीं भेला अरे ऊ बात अलग है लेकिन बकरी खोजना ई बहुत टफ बात भऽ आ नहीं है तो 4-5 हजार रुपया चलाबा ना गेल। ई सब में हम नहीं पड़ै छियै झूठो वाला बात तू जाना तोहर काम जाना बुझ गेलियै गेलौ? गांव घर के लोग सब ना खाली ताना मारे ला रहे लेकिन ताना केकरो तू इज्जत तऽ- संभाले ला नहीं तू तऽ रहे कामे तेहन केलहक से ओ- आई मेहमान घिना रहल है ए। दोसर के बियाह शादी रहते तो हम खड़ा भऽ जतियै रुपया एनो लऽ के कहीं। लेकिन हमरा घर में बियाह शादी है घिनमा घिट भरल तऽ कोई नहीं हमरा ठड़ा होई हमर बाप नहीं है तब नहीं ना भरल हमरा घर में हम हो। दोसर लऽ नहीं तऽ हमर बाप वहाँ नीक रहते ने आ छोड़ के नहीं हमर माय के जेते तऽ हमहूँ रहितियै ओए आ बूढ़। अकेले बेटा छियै सब शादी बियाह के लिए सब सम्हारने छियै बुढ़वा पर तू सब एते ताना मारै घमंड करे बुढ़वा पर बुढ़वा जा पर बकरी घमंड देला जा ओकरा कहलियै नौटंकी करै छी नीक लगैए कहिनो अहाँके कथी नटंकी करै छियै नहि नहि हम कथी माँगि लेलियै से कहू तऽ आँय सोना चाँदी माँगि लेलियै हँ लाख 2 लाख 5 लाखके सम्पत्ति मङ्गलियै एकटा बकरिए ने मङ्गलियै जे भेल से तऽ भेटबे कयल अहाँके देबे कयलक हमर माय चाहे हमर भाय आब कनि कनि चीजके लेल तऽ इज्जत गमाबै छियै आँय दुआर पर एते लोक ठाढ़ छै कहै छै कखन बिदागरी होतै कखन बिदागरी होतै अहाँ कहऽ की चाहै छी बादोमे लऽ सकै छी ने बकरी हँ बादमे लऽ सकै छी कहलकै जे एखन नहि दै छै से बादमे जे छै से हमरा लेल बकरी लऽ कऽ जेतै नहि दियऽके रहिती तऽ एते चीज देलक ने गाड़ी भर भरके सामान हँ सब किछु तऽ गाड़ीमे भरिए गेलै लौटा दिअ सबटा से कहाँ नहि कहै नहि छी नहि नहि, से से बात अछि हम लौटा दै छी बुझलियै ने तमसाइ किया छी तमसाइ किया छै एगो बकरी मांगि लेली से औकात अहाँ सबके नहि बकरी दिअ के औकात पर किया जाइ छी बकरियो भेटबे करत अहाँके लेकिन अखन आब कतऽ से देतै नहि नहि कतेक हेतै 4000 5000 कतेक हेतै एकटा बकरी मंगलहुँ हँ छोट दिअ या बड़का दिअ एक तऽ बाबू चलि गेलै तऽ बाबू भैया चलि कहुना गेलै। कहुना कऽ के हमर अहाँके बियाह बाबूके हम भगा देलहुँ ओ कहाँ कहै छी हँ तऽ हमरा बकरी दिअ तबे हम बिदागरी करब या कोनो चीज करब की सोचने छलियै जे बकरी एकटा बकरी लेब एकटासँ दूटा हेतै दूटासँ चारिटा हेतै चारिटासँ लेब ने, 10टा हेतै बादमे आ बड़का भेटत ने। खटाल खोलब बकरीके हँ आ बादमे जे है से ट्रकवला सब एतै हमरा एहिठामसँ बकरी लऽ जेतै बड़का सप्लायर बनि जायब हमरा तऽ सब शौक पर जे से बियाहे दिन अहाँ सब जे है से पानि पारि देलक आगि ढारि देलक ओतबा औकात तऽ अहूँके होत कि एकटा बकरी पठरू कीन सकै छी ने तऽ ससुरालमे गुहा गिंजन करना से कुछ नहि नहि हमरा तऽ औकात एतबो छलै हम दोसरो ठाम बियाह कऽ सकै छलहुँ हँ जतऽ अहाँसँ बेसी दै छलैए दूर जेहन कुटुम्ब खोज के आनली अपन भोग नहि देतै बकरी बिना बकरी रहने तऽ हम एहिठामसँ टससँ मस हेबे नहि करबै जाइ छियै टोला पर से ये कनिया अहींके घर पर जाइ छलहुँ हमरा घर पर हँ हिनका बेटी के बियाह भेल छलनि तऽ ई हमरा घरे कथी लए जाइ छथिन हमरा बेटीके तऽ नीक नीक बियाह भऽ गेलै हँ आ की कहूँ एगो एहन मुसीबत आबि गेलै जे ओ मुसीबत आ पता नहि केना भगवान हमरा टलतै से नहि जाय कोन मुसीबत भऽ गेलनि कहलहुँ कि जे हमर जमाय कहि रहल छै कि जे एगो बकरी हमरा दिअ तखने हम बिदागरी करब बकरी दिअ? हँ। एक तऽ देखै छियै जे आइ हमर घरवलाके 10 साल भेलै गेला, कतऽ गेलखिन नहि गेलखिन, एखन तक घुरि कऽ घर नहि एलखिन। केना केना कऽ जोड़ि चित कऽ बेटीके बियाह केलियै। तऽ जमाइयो केलखिन तऽ बकरी चरबा केलखिन जे ओ बकरी मांगे छन ये से पहिले बकरी कहू चरबा तऽ। नहि छलै, बहुत बढ़िया जे छै से कोन दिन कंपनी में काम करै छथिन। आ पता नहि कोन मेनिया हुनका ढुकि गेलै कपार में, से कहै छथिन जे एकटा बकरी दिअ। तऽ सौंसे हमर बेटो खोजलै हन आ पता नहि कतऽ मिललै कि नहि मिललै, एखन तक कोनो अता पता नहि छै। तऽ कनियाके बकरी अहाँके मोहल्ला में तऽ दऽ दिअ चाहे देखियौ अहाँ पोसने हमरा छी। मोहल्ला हम बकरी पोसने छियै जे हमरा एहन बात कहै छै। मोहल्ला में हम बकरी चरबा सब देखा दै छन, ओसियर इंजीनियर डॉक्टर सब हमर सब है से नहि देखै छथिन, सब पहिले कहत है आ बकरी चरबा हिनका देखा अहाँके बकरी चरबा नहि कहलहुँ तऽ तब अहाँ जे उठा छै के से बकरी चरबा मांगल। लोले पटा पहिले कऽ हते लगलहुँ, बड़ाइ केना करै छलै करै छी? आइ बड़ाइ सबटा निकलि गेलै जे जे केहन नहि होइ छै देन तऽ से। नहि दिअ, नहि देन तऽ हाँ। रास्ता देखाबी तऽ ओते झाड़बो रास्ता नहि तऽ करी। झाड़ब नहि तऽ अहाँ बाते तेहन बजै छी जे बकरी के खटाल जमे। ओ हो हो सुना सुना की बाप भेलो रे काल्हि? राति तऽ गाना तमाशा तोरा ओतऽ होइ छलै, हमहूँ गेल छलियै, लेकिन हँ हम तऽ देखिए के घुमि के भए गेलियै। कथी देख के आ भए तोहर गेल? बहिन कते सुन्दर, एक लड़का देखलियै एकदम बूढ़ा एजेड, हमरा लगे 40-45 उम्र है, कोनो अरे जवान जहाँ उमर नहीं से मिला। कथी गेले, सुखी संपन्न में गेले है ना, बस इहे बड़का बात है। सुखी संपन्न कोठा वाला घर है, रुपया पैसा के कोनो कमी नहीं है। हाँ, तो तैं तैं दुआरे कह बहिन के देलक, बियाह नहीं। के लिए सुखी चलते। ए, आ किया रे गरे से सुंदरे रहते, स्मार्ट रहते, करनी कुछो नहीं तो भिखारी रहते, तो उनसे बियाह कऽ के कोन फायदा? हाँ तो अभी तो विदाई करे के टाइम छलै, इधर कतऽ जाइ छै? उहे बिदागरी में तऽ लागल छै यार, की कहै छै, हमर तऽ माथा खराब भऽ गेल है। की भेला? एगो बकरी खातिर मेहमान घिने नहि है कन, रुसल है कन। इएह ला पैसा वाला है नहीं, एगो बकरी ला एते ड्रामा करना, बकरी मांगे है। हाँ। अब गाड़ी तो देबे केलह चल। गाड़ी नहीं नहीं, बकरी ला है रुसल, कहे जे जब तक बकरी नहीं तब तक बिदागरी नहीं करब। आ बतैयो कते देर तक हम ओकरा इंतजार करिए। सुन ना, तोरा नजर में नहीं हो केकरो बकरी? हमरा बकरी गाँव में के इधर जोगाड़ लगा देती। कहाँ इधर ककरो नजर में हमरा बकरी बुझा है? ओहि टोल पर हेबो है तो देखा ओहि टोल पर जाके। अहाँ बकरी वाला बात तो हमरा हजम नहीं भऽ रहल हो, बताबा। की हजम नहीं भऽ रहल है? मतलब तोरा झूठ बाजि रहल छौ हम जे कहै छियौ? झूठ न, आइ काल्हि में कोई बकरियो मंगल के कहीं लड़का। उहे तऽ हमरा समझ में नहीं आवे है, उ बुढ़ारी में मेहमानवा बकरी लऽ के की करतै से नहीं हमरा समझ में आवे है कन। हौ तऽ देखी ना जोगाड़ लगा ने, तऽ कुछ पैसो 2-4 हजार चला ने जाइ छै देखे ला, ओहि टोला सब में देखे ला, कोनो टोला सब में होतै पैसा छलै काल्हि सब उड़ा पुरा देलियै बुझल है, पैसा अभी जोन नहीं है। सब बुझै छौ रे, इंसान के जब किस्मत खराब होय ने तऽ सब साथ छोड़ि दै है, नहीं, जब किस्मत नीक रहे से तऽ सब बात दिस नहीं सब है दोस्त हो। महिम यार आ सर समाज सब साथ दे है। आँय? रहिता तऽ हमर पक्का बहिन चलैतियै तोहर रहए। बहिन नहीं भेलो, आइ हमरा दरवाजा पर जे कुटुम्ब बेइज्जती कऽ रहल है तऽ तोहर बेइज्जती नहीं भरल है, पूरा गांव समाज के नहीं बेइज्जती भरल है, मेहमान जे भऽ घिन नहि गेल रहल बकरी है। खातिर। आँय? आँय? तऽ हम जाके दोसर के समझे बहिन के बुझैयै बियाह में काकी। बेटी के बियाह में खार भऽ जाए, जाके कन समझाई ना। हम देखै छियै बकरिए के जोगाड़ में लागल छियै जे कत्तो से बकरी भऽ जेतै, कोनो बूढ़ियो बकरी मिल जेतै तऽ ओकरा हाथ धरा दितियै, डोरी अच्छा पकड़ा रुको, हमहूँ बकरी उकरी जोगाड़ कर सब मिल गेला तऽ ठीक ठीक हो है। कन देख। कतौ नहि बकरी के अता पता लगलै, हम कोन उपाय करबै? दाय गे लाली, कहलियो दाय आब केना बेटी इज्जत बचतै से नहि जान, हमरा तऽ आब किछु नहि माथा काम करै छौ। भरि टोल हम भेल बुललियै हन जे कतौ बकरीके पता नहि लगलै, जकरो लग जाइ छै से दूटा बाते कहि दै छै। तऽ हमरा की कहै छै? कहलियो तोरा की जे अपनेसँ मेहमानके समझाउ ने, तोहर बात भऽ सकै छै जे मानि लेथिन, हमरा सबके बात एखन करबा लागि रहल छै, समझाउ लब लोभ तारि छथिन ने। कहै छै तऽ कहै छी, सुनू ने, मानि जाउ ने, की बकरी पठरू लए रुसल छी? माय परेशान भेल छी। कोन हमर बाप छी जे दौड़ दौड़ के जतै एने? एकटा भाय छी जे कर्जामे डूबल छी पहिने से, तैयो अहाँके सकारे लेलक हमर भाय की दऽ देत। हम जे बुझतहुँ जे एते भिखमंगा घरमे हमर बियाह भऽ रहल अछि, हँ तऽ हम नहि एहि घरमे बियाह करितहुँ। कथी मांगि रहल छी अहाँ सबसँ? एगो बकरी ने? देखियौ, आँय? भिखमंगो छलै हमर बाप। मेहमान एखनी भाइ, हिनका अब- बियाह भेलनि, एखनी हमरा भीख मंगा कहै सब छथिन। किछु तऽ देबे केलक, एकटा हँ तऽ बकरी ठीक नहि छै, देलक। बड़का मातबर छी तऽ एगो बकरिए ने देल होइया। तखन आँय? नहि भेटै छै तऽ की कोई करबै? बात नहि, कहै छै कि जे हाथी के सूर आर जमा के जे छै से मुँह केओ नहि जे छै से बरसि सकै छै, जते बात कहै के छै से कहथिन, लेकिन इएह हम कहलियनि हाँ। जे एखन हमरा बेटी के बिदागरी करा मैं के कहै लऽ छी कि जे जाथिन। अच्छा अच्छा, एखन अहाँके बेटी के लऽ जाउ बादमे। अच्छा एक काम करू ने, बकरी नेने आयब, हाँ ओकरा संगे जे छै ने बेटियो के नेने आयब। सुनू ना, सुनू ना मेहमान, एने सुनथिन। कथी केना सुनू? उगताइ छोड़ू ना, छथिन, कथी पकड़ै छी? एने बैठथिन, आँय, बैठथिन। बैठती बैठती करै छी। एना बेजती नहि करथिन मेहमान। अहाँ हमर बेइज्जती कऽ रहल छी। ई की बाजि रहल छथिन? सबके केना बैठा के हम बेइज्जती बेटीके कऽ रहल बियाह छी। केलियै? कहलियै ने हम ई तऽ नहि कहै छियनि जे हम मेहमान हिनका बकरी नहि देबनि, हम देबनि। हम बकरी लऽ कऽ एहिठामसँ जायब अखन, तखने बिदागरी हेतै, आ नहि तऽ जे छै से बकरियो राखू, अहाँ अपना बेटियोके राखू। भैया कतऽ गेल बा? ओहो गेल हन बकरिएके जोगाड़मे, देखी ने आब कतऽ जे छै से भेटतै कि की नहि भेटतै, हमरा तऽ किछो दे बकरी। मेहमान बैसू ने भैया। अच्छा, जोगाड़ करैया। उपाय करै छी। गेल हन अहाँके सारो जोगाड़ करै लए मेहमान, आ 2-4 दिन रुकि जेथिन ने तऽ नहि तोरा चोट। फेर नहि 2 दिन 4 दिन करै छी आँय? अहाँ हमरा ठकै छी की ठकै छी? नहि ठकै छी, नहि ठकै छी। एना नहि पाक के करू, एना नहि कयल जाइ छै। बैसू बैसू दाइ। एना की करबै, तोहर नसब केहन नसीब छै, कोन लक्षत्र में जन्म ले से की जाने गेलै, केहन करम तोरा भऽ एते गेलौ। चीज देबे कैलियै, आब एकटा चीज लए जिद बनने छी, ताहिमे हमर कोन गलती छी, कह ने। ठीक छै भाय, गेलौ हन आब जोगाड़, जाइ छियै हम देखै लए जे कतऽ गेलै नहि गेलौ। एतऽ मेहमान पर तोर ध्यान रखिहे जे भागै नहि। बकरी नहि होइ छै, बहाना करै छथि। की की सोचने छलियै आँय कि बकरीके बड़का खटाल खोलब आँय, बड़का बिजनेसमैन बकरीके हैब, बड़का बड़का दूर दूरसँ व्यापारी सब एतै, सेठ जकाँ बैठब, बड़का गला राखब, भरि दिन रुपैए गिनैत रहब, 4 गो नौकर एम्हर रहत, 4 गो नौकर एम्हर रहत। हँ, नौकर सब आबि कऽ कहत, मालिक फल्लाँ बकरी 4 गो खस्सी देलक हँ, मालिक फल्लाँ बकरी जे छै से 5टा बच्चा देलक हँ, पाठी देलक हँ। यो यो सुनू सुनू। की भेल चाची? अरे की होतै, गाँव घरमे तऽ अहाँके बहुत बवाल सुनि रहल छी। से कहू, पहिले बहिनके जे बियाह केलियै तऽ बिदागरी करा कऽ आब अहाँके देखै छियै बहिन ओहि जेबे ने करैया, कहैया जे की कहै छै हमरा बकरी दिअ। पहिले तऽ लम्बा लम्बा बात सब छोड़ै छलियै, आब ओ बकरी चरवाह निकलि गेल ओ जे अहाँके जीजाजी। से कहू तऽ पहिले बहिन ओहि। तऽ आब की करियै आँय? आ बकरी ला रुसल है, तब हम की करियै? अहाँ सब हम मजाक उड़बै छी? मजाक नहि आँय? उड़ाबै छी। पहिले कहै छलियै एना छै ओना छै, बाप रे बड नीक अरे प्रतिष्ठित सब लोक कुछ है, छै, बढ़िया आँय? घर दुआर है, रुपया पैसा वाला है, आ पता नहीं मेहमानवा के की फुरेले नहीं फुरेले जे बकरी ला रुसल है, बकरी में की रखल है नहीं रखल है से नहीं जे जाने। रुपया पैसा वाला लोक रहते, पढ़ल लिखल लोक रहते, ओ आदमी बकरी खोजते? से पहिले कहू, ई बकरी चरवा से अहाँ बहिन के बियाह केलियन तैं ओ बकरी खोज रहल यऽ, बुझलियै? ओकरा घर में हेतै 75टा बकरी आ बकरी देखू, चरा के दिन गुजर बिताबै जादे छै। मजाक नहीं उड़ाओ, बुझलियै ने? लेकिन मजाक एहिमे की हमर उड़बै छियै बहिन से अहूँ कहू के पहिले। बेटिए भेल ने? हम कहाँ कहै आब छियै दरवाजा नहि पर भेलै, से कर कहू कुटुम पहिले। घिना रहल है तऽ अहूँ सबके हिमताइ भऽ रहल है ने? अहूँ सबके हिनका बेइज्जती भऽ रहल तऽ है। एहन के कैला उठा के अनलियै, अहीं ने अनलियै अब कि की हम करब तऽ अनलियै से बियाह कहू भऽ गेलै पहिले। तऽ छोड़े वाला नहि है जे छुट्टल छुट्टा हम कऽ लियै। मांग में सेनुर पड़ि गेलै, जयमाला भऽ गेलै, सब कुछ भऽ गेलै, बर बराती खा के चलि गेलै। छोड़े वाला नहि छै, बुझलियै? बर बराती खा के चलि गेलै, लेकिन कहै छै कनी लोक बेटी बियाह करै छै सोचि समझ के करै छै। ककरो से जे पूछने रहि दिया एहि गाँव में तऽ से पूछलियै ने, अपना मन से जे भेल से कऽ लेलियै। की तऽ आब करबै? होइया देखियौ बकरी बड़की अथी बकरी चरबा ओतऽ बैठल अछि होइया। किस्मत में जे आँय? लिखल छलै से भेलै। सुनू, एकटा बकरी है अहाँके नजर में तऽ दिअ ने तऽ अहाँके देखा माँ दियौ। आयल छल कि मंगै लए? हमसब बकरी चरबा अहाँके देखा दै छी जे बकरी चरबा के बकरी रखबै घर में, से पहिले कहू ने। नहि तऽ 2-4 हजार रुपया चलाउ ने। पाइ नहि छै अभी, काल्हिखिन कहतो तऽ चलाइयो दैतहुँ, जखन बाराती आयल है तखन। अखन तऽ अपना घर में काम छलै, बुझि अपने गेली, लऽ बुझि गेलखिन हँ, गेली, बुझलियै? बुझि गेली अहाँ सबके। जा, अहाँ सब बुझि खाली की मजाक गेलियै? उड़बै छी, मजाक की उड़ाबै लेकिन छी? कुछो मांगे ला आँय? चाहै छी तऽ अहाँ सब कुछो दऽ नहि मांगै लए सकै चाहै छी। छी तऽ बकरी कतऽ से गांव आनि देत? समाज के से लोग पहिले सब इहे खाली आँय? हंसी मजाक उड़ाबे गाँव के लेल, समाज लेकिन के ककरो हंसी सहारा मजाक नहि होतै लाठी एहन बनि के। काम करबै तऽ लोक आँय? कहबे करतै ने, ई पूरा गाँव के अहाँ लोक नहि बेटी हंसै के छै, बियाह करबै, आँय? अहाँ बेटा के नहि बियाह करबै, हम अहाँ एनाहिते सबके- रहबै। देखियौ, हम सबके बियाह अहाँके करबै, जोड़ी पड़त लेकिन ने? बियाह करबै तऽ बकरी नहि कहू, पहिले कह देबै जे बकरी गाय भैंसी मांगती है तऽ एगो बातो लोक देबो करतै, आ बकरी कतऽ से उठा जाउ, के जाउ, से बुझि पहिले गेली। कहू तऽ, खाली काल्हि इंसल्ट भोरे कहत मुर्गा लेब तऽ मुर्गा आनि चाची सुनू ने, अहीँके घर पर जाइ अरे छी। हमरा घर की जाइ छलियै? हम कहलियै हमहूँ जाइ छी ओम्हरे, जाइ छी टहलै लए की। कहलहुँ कि जे बहुत इज्जत के सवाल छै, केना हमरा इज्जत बचा लिअ। अरे आब तऽ विवाह शादी भऽ गेल, आब तऽ निचेन भऽ गेलहुँ, आब नहि कथी? निचैन भेलहुँ। आँय? जहन बेटी विदा भऽ कऽ दूरा पर से चलि जाइ छै तखने जे छै से आब तऽ माँ शाम ओकर होय वाला है, आब कभी विदा लोग 12 बजे के बाद भऽ जाइ है। नहि, हमर जमाए कहि रहल छथिन कि जे हमरा एकटा बकरी दिअ तखने हम बिदागरी करब, आ बकरी नहि जहन देबै तऽ हम बिदागरी नहि करब। आब इएह कहू। जमाए तऽ होशगर है, रिटायरमेंट है, ओकरा तऽ पाइ के दिक्कते नहि कोनो चीज के, तब की कथी कहू, रुसल है? जकरा जते पैसा ओते खगल रहै छै, ओते जे छै से मोन अथी रहै छै। सब सामान जते गछल रहै, जे हमरा ओकाइत रहै, ओकाइत माफी, तऽ हम सबटा सामान दऽ देलियै। आ आब कहि रहल छथिन मेहमान कि जब तक हमरा बकरी नहि देबै तब तक हम बेटीके अहाँके बिदागरिए नहि करब, हम छोड़ि कऽ चलि जायब। बकरी बकरी कोनो अथी भेलै? देखै हँ, तऽ छियै। कहलहुँ कि जे अगर अहाँके बकरी यऽ तऽ हमरा दिअ ने, हम अहाँके फेर पैसा जेना जेना हेतै हम दऽ देब। ओ सबके फेरामे हम नहि पड़ै छियै, बुझलहुँ? बकरी जे देबै अहाँ से दोसर चीज किया नहि देबै अहाँ? जे बकरी नहि लै देबै छथिन जे नहि लै छथिन तऽ आब जानू अहाँ, जाना अहाँ काम। बकरी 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 यहाँ खोलने छी। अहाँके मोहल्ला में यऽ बकरी? हमरा मोहल्ला में हम छी अथी खोलने कि हम पैकारी करै छियै जे मालूम है कतऽ कतऽ बकरी है से। दूर जा। एहनो कहीं भेलै हन? नहीं देबै तऽ नहीं दिअ, लेकिन केना अहाँ जाउ। बोलऽ लगलियै? कते मुश्किल से इहो बुढ़िया बकरी भेटल हन। मेहमानमा जे नहि करे घिना देलक एकटा बकरी ला। चल चल चल। आब लगैए बकरी नहि देत। की भेल, बकरी नहि भेल? देब कि नहि देब? आ कि हम जाउ? एना किया बजै छियै? माय भैया गेलैया ने, व्यवस्थे सबटा मे लागल नाटक छी। हम बुझै छी। नाटक एमे नहि नहि, कोन बात सबटा छै? नाटक बुझै छी। हँ, छुलै के ओम्हर जाइत हैत, छुलै के ओम्हर जाइत हैत। कहुना हमरा पतियाबै लए चाहै छी जे हम तऽ कोशिश कऽ रहल छी। कोनो आर देखू नेमाला हे, काम हम होइ छै, ठगाइ जे वाला बारेमे नहि से छी। तोहर ज्ञान देत। एतऽ भूखे प्यासे एहिठाम मेहमान। बैठल छी। मेहमान, एक बेटी वाली के मजबूरी समझथिन। हम हिनका सामने में हाथ जोड़े छियनि। पूरे गांव घुमलिए, कहूँ नहीं हमरा बकरी के अता पता लगले। केओ आदमी ने कहलकै जे हमरा पास में या हमरा मोहल्ला टोला में बकरी छै। ताहि के लऽ कऽ ई माफी करथिन, एक आध महीना के देथिन समय, कोनो दोसर गांव आर में पता कऽ के हिनका हम देबनि कहलहुँ बकरी। ने, वएह बाते छै। भाय ओम्हर जाइत हैत, आँय, माय ओम्हर जाइत हैत, या मेहमान नहि भेलै कतहु या फल्लाँ व्यवस्थामे गेल ने छलियै। जाइ छै। कतहु व्यवस्थामे नहि, अहाँ सबके नियते नहि अइ दैके। एना किया बजै आ छी? गेलै हन हमर बेटा पता करऽ लए, ओहू तऽ एखन अयबे नहि केलै। हमरा बुते नहि भेलै बकरी, कतहु पता नहि लगलै। लेकिन आब बिदागरी के तैयारी करथिन, चलथिन भगवती के गोर लागि लै लए। गोर लगै लए? हाँ। चल, ई लिअ, ई लिअ, ई पकड़ू, एकरा जाके गोर लगा दियौ भगवती के, बुझलियै? आ हम जाइ छी। ना, सुनू ने, सुनू ने। नहि नहि, मेहमान, ई की करै छथिन? आ बहुत किया भऽ भाग गेल। जेथिन? हँ, तऽ बकरी लऽ कऽ आयब। आब हँ, कथी लए आ कनि- गोसाइ छी? लिअ ने। आँय? लिअ। ले लिअ। बकरी के साथ 3 गो बच्चा फ्री है, लिअ। लिअ मैया गे मैया। पकड़ू। लेथिन। तऽ कहू तऽ- इहे लाते घिनेली, कते हम बेइज्जती सुनली पूरा हम गांव भर के घिनेली लोग। कहाँ? ताना इएह बात मारै जे छै। पहिले आनि कऽ दऽ देने भऽ रहिती। गेल। आँय? अहाँ सब अपने ने घिनेली। हँ, चुपे खुश चापे दऽ छथिन? देती तऽ लोक थोड़े बुझते ना। मेहमान, आप खुशी छथिन? हँ, खुशी छी हम। आब किया खुशी नहि रहब? आब अहाँ तऽ बिदागरी एक प्रति की हमर करियै? इज्जत प्रतिष्ठा के बारे में नहीं सोचलिए, एको अथी नहीं सोचलिए, एकटा बकरी चलते देखबै एते घिनेली। हम जे बड़का खटाल बकरी के खोलि लेबै। हँ, आ हमरा ना, एहिठाम ना, ट्रक के कथी ट्रक देबै, हेतै लोक सब लै लगा लए, सब अहाँके निकालऽ। कते नाम प्रतिष्ठा हैत। चलू। रुकू ना, बिदागरी करबै ने आराम से ना, धरफड़ायल छी। आब कते समय लगेबै? आथिन, गोर लगथिन एतऽ सब भगवती के। भगवती के गोर लागि लेथिन। आ पकड़ू तऽ। तऽ एने घुरि कऽ गोर लाग। हे भगवान, एहन सब जगह देखलियै, नैहरे ससुरे, लेकिन एहन जमाया नहि देखलियै। लिअ। लाउ। केहन भऽ गेलखिन मेहमान गे, नीके नीके रहियो। चलू ने, बड़ी दूर जेबाक छै। भऽ गेलै, चलू। नहि कान, मोन खराब भऽ जेतै, नहि कान।